प्रणाम, जय जय हो किशोरी जी। अन्तर्जालक पढ़ुआ ककाक आभासी चौकी पर शायद 56 चौकी बाजी अछि। आइ नवम्बरके 25 तारीख सन 2021 विक्रम संवत 2078 के अगहन मासक 9 गते बृहस्पति दिन हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी साँझमे, अहाँ सब धरि पहुँचत शुक्रके भोरसँ। आइके आइ गेल छलहुँ हँ नागरिक समाजके एकटा रैली छलैए नेपालमे, जानबे करै छियै एहिठाम तखन राज्यके कार्यपालिका लगभग निष्क्रिय छै, विधायिका सुतल छै, न्यायपालिकामे की कहबै जेना घुन लागि जाइ छै से भेल छै। प्रधान न्यायाधीशेके चरित्रपर आङ्गुर उठायल जा रहल छै। चारिम अङ्ग जकरा मीडिया कहै छै ओहो कोनो खासे योगदान देबऽ सकऽके स्थितिमे नहि बुझा रहल अइ। पाँचम अङ्ग जकरा नागरिक समाज कहै छै से किछु सक्रियता देखाबि रहल अइ, मुदा ओकर सीमितता होइ छै किछु। तऽ आइ हमहूँ एकटा ऐक्यबद्धता देखाबऽके लेल, हमरा गेने ओहिठाम कोनो असर पड़तै से बात नहि, अपन अपन आत्मसन्तुष्टिके लेल जे हमहूँ किछु कऽ रहल छी, देशमे बिगड़ि रहल छै, तऽ गेल छलहुँ। तऽ की बात करी, जेना तखन साँझमे लौट कऽ अयलहुँ तऽ सोचै छलियै तऽ जनगणना एखन चलि रहल छै एहि पार, से सबगोटे एहि बातपर ध्यान देल जाउ। गणक सब जे आबै छथिन ने तऽ बिना पुछनहि पितृभाषा नेपाली, मातृभाषा नेपाली, दोसरो भाषा नेपालके कोनो स्थानीय भाषा छै से फटाफट लिखऽ लागै छथिन। तऽ जे मैथिली भाषी छी से कनि छुटिया कऽ कहियौ जे पितृभाषा जे अइ से मैथिली अइ, मातृभाषा मैथिली अइ। दोसर भाषामे आब अपन अपन छनौट, लेकिन हम कहब जे दोसर भाषामे जँ लिखाबऽ सकी जानैत होइ तऽ झूठ बाजि कऽ नहि, दोसर भाषा यदि भोजपुरी होइ, अवधी होइ, नहि तऽ हिन्दी होइ, आ नहि अहाँके जँ लगैए जे नहि हमरा हिन्दीसँ बेसी दोसर भाषा अंग्रेजिए बुझाइए तऽ से, आ नहि कोनो उपाय तऽ नेपालीमे यदि अभ्यस्त छी तऽ नेपालियो लिखाबऽ सकै छियै। लेकिन सुनऽमे आयल जे गणक सबके निर्देशन छै जे दोसर भाषामे हिन्दी आ अंग्रेजी नहि लिखऽ लेल, दोसर भाषामे नेपालिए लिखऽ लेल। तऽ से जँ होइ तऽ गाँव घरमे आबऽवला गणक सबसँ स्पष्ट करा लिअ ई बात जे किया नहि हमर जे दोसर भाषा अइ से हम लिखायब। यदि हमर अंग्रेजी अइ तऽ हम अंग्रेजी लिखायब, हमर हिन्दी अइ तऽ हम हिन्दी लिखायब। तऽ से जरूरी। एहि पारके अपना सबके नेपालके बात करी तऽ खरबोके व्यापार करऽवला डॉलर अरबपति व्यापारसँ संलग्न साहू रामदेव, अपनाके बाबा कहै छथिन ओना, केओ गेरुआ रङ्गके वस्त्र पहिरने बाबा नहि भऽ जाइ छै, व्यापार करै छथिन तऽ साहुजी भेलखिन, व्यापारी भेलखिन। तऽ साहुजी रामदेव काठमाण्डू आयल छलाह, 2-2 टा टेलीविजन स्टेशन शुरू करऽके बात केलखिन, मुदा लाइसेंस एकोटाके नहि लेने छथिन। आ नेपाल सरकार हुनका जहिना साहू रामदेवके मुफ्तमे भारतमे जमीन भेट गेलै तऽ हुनका लगै छै जे धर्मके नाम लऽ कऽ व्यापार करब तऽ नेपालोमे जमीन भेट जायत। तऽ नेपालो सरकार कहाँदन कहलकै जे मङ्गनीएमे जमीन उपलब्ध करौतै, तऽ मङ्गनीमे जमीन लऽ कऽ रामदेव आ टक्कर करतै जमीन कीन कऽ जे अपन व्यापार करैए से डाबर, तऽ ई तऽ अनुपयुक्त भेलै ने। मङ्गनीमे देबऽसँ तऽ अइ जे नेपाल सरकारके अपन सिंहदरबार वैद्यखाना छलैए ओकर सुसञ्चालन करी, ओकर विस्तार करी, ओकर ओकरा जड़ी बूटीके खेतीमे जकरा अंग्रेजीमे बैकवर्ड इंटीग्रेशन कहै छै जे जड़ी बूटीके खेतीमे लऽ जाइ, फॉरवर्ड इंटीग्रेशन कहै छै जे ओकर व्यापार निर्यात, खास कऽ कऽ ओकर च्यवनप्राशके बाजार तऽ एतेक नीक छै जे भारतसँ कतिपय लोक ओहि पारसँ अनुरोध करता जे सिंहदरबार वैद्यखानाके से च्यवनप्राश हमरा सबके च्यवनप्राशसँ नीक छै से पठबा दिअ ने कनि। तऽ ओतेक जकर इज्जत छै तकरा छोड़िकऽ ई रामदेव साहुजीके पालऽमे नेपाल सरकारके की छै जे पूर्व प्रधानमंत्री प्रधानमंत्री सब हुनका कार्यक्रमके अनियमित अवैधानिक काजमे सब शामिल भेनाइ से बड़ा एहि पारके राजनीतिमे ओ कनि एहिबेर कनि बात कऽ रहल छी समसामयिक, तैँ कहलहुँ हँ जे एहिपर दबाव बनेनाइ जरूरी छै जे देशमे कोनो चीज होइ तऽ नियमित तरीकासँ से होइ। खास कऽ कऽ व्यापारीकरणके बातमे व्यापारी सब जँ एकटा एकटा नियम तोड़लकै तऽ दोसरके बहन्ना भेट जेतै जे ओकरा भेटलै तऽ हमरा किया नहि। तऽ अंग्रेजीमे रेस टू the bottom जे कहै छै, नीचा देश दिस जाइके दौड़ शुरू भऽ जेतै। नियंत्रण केनाइ तैँ जरूरी भऽ जाइ छै। आ एहि पार MCC के विवाद गहराइत जा रहल अइ। अमेरिका के स्टेट डिपार्टमेंट के अपना सबके भाषामे कहियौ तऽ मंत्री, हुनका सबके भाषामे अधिकारी आयल छलखिन हँ जे एकटा चेतावनी दऽ कऽ गेलखिन हँ जे दिसम्बर 14 तक अहाँ सब संसदसँ पास नहि करब तऽ ई फिरता होबऽ सकैए। तऽ नेपाल सरकारके एहि बातपर राय बनाबऽके समय भेल छै। हम ओना हमरा व्यक्तिगत विचार अइ जे पाइके दृष्टिकोणसँ ई कोनो बहुत बड़का योजना नहि छै, लेकिन अमेरिकाके उपस्थिति नेपालमे रखनाइ भू राजनीतिक दृष्टिकोणसँ महत्वपूर्ण छै। चीनके प्रभाव कम करऽके लेल भारतके क्षमता आब नहि, ओकर क्षमतासँ बाहरके बात भऽ गेल छै। भारतके अखनके जे सत्ता छै से अन्तर्राष्ट्रीय मंच पर अतेक बदनाम भऽ गेल छै जे ओकर कूटनीतिक वजन खासे नहि छै। तऽ अमेरिकाके एहिठाम यदि की कहबै ओकर भू राजनीतिक रुचि, सैनिक नहि, भू राजनीतिक रुचि जँ छै तऽ ओकरा स्वीकार करऽमे नेपालके हितमे हेतै, से हमर विचार अइ। राजनीतिक गर्माहट तऽ जे छै से छैहे। एमाले के अधिवेशन चितवनमे भऽ रहल अइ, बड़ा भीड़ भाड़, करोड़ों रुपैआ खर्च भऽ रहल छै। आ खर्च कथीके लेल भऽ रहल छै? जे छै तकरे निरन्तरता देबऽके लेल। नेपाल कम्युनिस्ट पार्टी एकीकृत मार्क्सवादी लेनिनवादी नाम होइतोमे तऽ दक्षिणपन्थी दल भऽ गेल छै आ ओ खड़ग प्रसाद शर्मा ओलीके लेल एकटा मंच जकाँ छै, ओ पार्टी नहि छै, ओकर कोनो सिद्धान्त नहि छै, ओकर कोनो की कहबै कोनो किसिमके विचारधारा नहि रहि गेल छै। ओली जी अपन सुविधा अनुसार जे होइ छै से ओहिठाम निर्णय करै छथिन आ बाँकी सब गोटे एक समयमे ओहि पार भारतमे शायद बरुआके नारा रहै जे India is Indira, Indira is India. तऽ से ओली जी अपन पार्टीके तऽ बनाइए लेलखिन जे शर्मा ओली is Emale आ एमाले is Sharma Oli. देशके बनाबऽमे असफल रहला, नहि तऽ हुनकर प्रयत्न रहै जे शर्मा ओली is Nepal आ नेपाल is Sharma Oli. ओहिसँ किछु फिरता भेलै तऽ कोनो परिवर्तन एहि महाधिवेशनसँ हेतै जेना नहि लगैए, लेकिन तथापि एकटा औपचारिकता छै पार्टीके नवीकरणके लेल, तऽ से हेतै आ किछु चलायमान हेतै अर्थतंत्र चितवनके। तऽ जे छोटछिन ओहिठामके व्यापार जे होइ पर्यटनके खास कऽ कऽ ताहि लाभके लेल तऽ समग्रतामे ओकरा नीके बुझू। नेपाली कांग्रेस दोसर पार्टी अइ, ओकर वार्डके अधिवेशन सब, क्षेत्रीय अधिवेशन सब, निर्वाचन क्षेत्रके अधिवेशन सब भऽ रहल अइ आ बड़ा की कहबै सर्लाहीसँ जे खबर आयल से निराशाजनक। निर्वाचन अधिकृत भऽ कऽ जे जाइ छथिन ओहिठामसँ हुनके पीट पाटि कऽ पठा दै छै। तऽ ई राजनीतिके तरीका किछु अपना सबके मैथिली भाषियो क्षेत्रमे एहिमे सुधारके बहुत जरूरी अइ। तऽ ई राजनीतिक गर्माहट गरमा कऽ अपने ठंडाएके परिस्थिति छै, बदलावके सम्भावना अत्यन्त न्यून। आ दोसर सेहो एकटा बदलावके सम्भावना जे न्यून अइ, हरेक वर्ष जाड़ मास अबिते वायु प्रदूषणके कहर शुरू भऽ जाइ छै। दिल्लीमे पराली कहै छै हिन्दी भाषामे, धान कटलाके बाद जे छुटि गेल रहै छै ओहिठाम पोआरके डाँट डीट, तकरा ओसभ जरा दै छथिन, तऽ ओहिसँ किछु धुआँ धुक्कुर भऽ जाइ छै। एक तऽ ओहिना तापक्रम कम रहै छै, तापक्रम कम भेलाके कारणसँ ओस उड़ऽ नहि पबै छै, पानि पड़ै नहि छै आइ काल्हि, हवा ओतेक तेज रहल नहि, तऽ की भऽ जाइ छै जे धुआँके सँ जे छाउरके कण होइ छै से आ ओसके जे की कहबै ओकरा, ओसमे जे पानिके मात्रा रहलै, वाष्प रहलै से, आ तकर बाद गाड़ी सबके जे छोड़ल धुआँ रहै छै तकर कण सब मिलकऽ एहन एकटा विषाक्त सीरक ओढ़ायल जकाँ भऽ जाइ छै दिल्लीके ऊपर। जे कहल जाइ छै जे दिल्लीके एखन जे प्रदूषण स्तर छै से कोनो सभ्य देशमे रहितै, कोनो विकसित देशमे रहितै तऽ जनसंख्याके खाली करबाबऽ पड़तै, लेकिन दिल्लीके 3 करोड़ जनसंख्याके तऽ खाली नहि करायल जा सकै छै। तऽ ओकरा सहके 20 साँस जे लऽ रहल छी से 20 लऽ रहल छै दिल्लीमे। आ बड़का आदमीके तऽ जे छै से छैहे, बूढ़के बच्चाके ओकरा सब पर कतेक असर पड़ैत हेतै। ओहि पारके भारतके सर्वोच्च अदालत कहि रहल छै जेकरा बारेमे किछु करू, लेकिन ककरो किछु फुरा नहि रहल छै जे की कयल जा सकैए। टावर सब बनाओल गेल छलैए हवाके साफ करऽ ला, कोनो खास काज नहि कऽ रहल छै। यद्यपि चीनमे, चीनके राजधानी बेइजिंगमे ओहने प्रदूषणके हवा साफ करऽवला टावर सब नीकसँ काज केलकै, भारतमे किया नहि कऽ रहल छै अहू बातपर कनि अनुसन्धान होबक चाही। आ दिल्लीसँ होइत, गंगा मैदानसँ होइत, अपना सबके मधेशमे होइत काठमाण्डू तक आबि जाइ छै। दिनमे निकलबै तऽ साँस लेनाइ मुश्किल जेना बुझायत। 11 बजेसँ पहिने जँ निकलू रस्तापर, हम मोटरसाइकिल चढ़ै छी तऽ अयलाके बाद लगै छै जे उठऽ नहि सकै छी, प्रदूषण ओतेक पस्त बना दै छै, तेहन अवस्था छै। तऽ अहूमे बदलावके सम्भावना न्यून बुझा रहल अइ। आ ओहि पारसँ एकटा कनिक उत्साह जगाबऽवला खबर जे कृषक सबके बहुत बड़का दबावके बाद, लगभग 1.5-2 साल के आंदोलन के बाद, उत्तर प्रदेश के चुनाव के से किछु पहिने अपन चुनावी गणित के हिसाब किताब कऽ कऽ प्रधानमंत्री, भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी घोषणा केलखिन जे कृषि कानून फिरता लेल जा रहल अइ, आ ओकरा मंत्रिपरिषद सेहो निर्णय केलकैए, लेकिन ओकर प्रक्रिया भऽ जाइ ता से कनि, किया तऽ 2-3 टा बात छै जे कृषि सबसँ स्वतंत्र पेशा छै, मुदा ओकरा राज्यके सहयोग चाही। बाजारके भरोसे छोड़ि देबै तऽ अम्बानी, अडानी, अम्बानी जियो आनि कऽ बाँकी सबके जहिना साफ कऽ देलखिन तहिना यदि कृषि क्षेत्रसँ सब साफ भऽ जेतै, प्रतिस्पर्धा नहि रहि जेतै, एकेटा खरीदऽवला एकेटा बेचऽवला रहि जेतै। जेनाकि छोट मोट व्यापारी सब पर सेहो सुनै छियै अम्बानी सबके नजर पड़ि गेलैए। तऽ एहि किसिमके भारतके पूरा अर्थतंत्रके किछु व्यापारिक गृहके हस्तांतरण करऽके जे अभ्यास भऽ रहल छै, भले ही कोरियामे ई काज कयने होइ, जापानमे काज कयने होइ, कोरियामे जापानमे किछु बड़का व्यापारिक घराना सबके हाथमे लऽ कऽ राज्य कार्य संचालन केलकै, लेकिन भारत सन विविधता, अत्याधिक गरीबी वला जगहमे ई प्रक्रिया काज नहि लगतै। चीनके नमूना किछु लेल जा सकैए जे राज्य पूँजीवादके, राज्यके समर्थन बेगर भारतके अर्थतंत्रके रूपांतरण सम्भव नहि बुझाइ छै। आ ताहिके लेल कृषिके आगाँ आनऽके लेल भारतीय राज्यके भूमिका निर्वाह करऽ पड़तै। कृषि कानून एकर व्यापारीकरणमे जे लऽ जा रहल छलै से रुकलैए, बुद्धि किछु बढ़ै। भारतीय जनता पार्टी बड़ा स्वाधीन भारत स्वावलम्बन की नारा सब तऽ बहुत निकालैत रहै छै, लेकिन कोन किसिमके अर्थशास्त्रीके सलाह लऽ रहल छथिन मोदीजीके, मोदीजी या व्यापार शास्त्रीके, से तऽ उएह जनता। लेकिन एहिके निर्णयसँ यदि किछु पाठ भेटै तऽ ओ खुशीके बात हेतै। आ नेपाल हो या भारत, मनोज कुमारके फिल्म एकटा पुरान रहै ने, शायद रोटी कपड़ा और मकान, ओकर गीत बड़ा चलतीमे रहै। पूरा गीत तऽ कोनो अर्थ कोनो अनर्थवला, लेकिन अनर्थ नहि, अर्थ नहि लागऽवला, लेकिन दूटा पंक्ति जे रहै, जो सच सच बोला तो सच्चाई मार गई और बाकी कुछ बचा तो महंगाई मार गई। तऽ ई महंगाई जे बढ़ि रहल छै, काठमाण्डुओमे तरकारी सबके भाव, दालिके भाव, पेट्रोलके भाव, गैसके भाव, बिजलीमे कनिक किफायत करऽके निर्णय भेलैए नेपालमे। आ ओहि पारके बात करू तऽ सब जेना अंग्रेजीमे कहै छै शूटिंग थ्रू द रूफ, सब चीजके आब कते चीजमे अहाँ कमी करबै। सुनै छियै टमाटर कहाँ दन 150-200 रुपैए भारू किलो बिकाय लगलैए। नेपालीमे ओकरा जोड़िकऽ देखियौ तऽ 200 यदि हेतै तऽ 325 रुपैए किलो भेलै, 150 हेतै तऽ 225 रुपैए किलो हेतै। ओना टमाटर खायके अपना सबके पुरान नहि छै चलन, टमाटर खायके चलन नया नया आयल छै। अपना सबके खट्टाके लेल आमिल देबऽके चलन रहै, इमली देबऽके चलन रहै, लेकिन टमाटर अयलाके बाद अपनो सबके भानसमे टमाटर एकटा अल्लुए जकाँ अभिन्न अङ्ग भेल जाइ छै। जेना बिना आलूके तरकारी नहि बनै छै, जेना तहिना बिना टमाटरके चटनिएमे सीमित नहि रहि गेलै कि तरकारी सबमे देबऽके सेहो जरूरत छै। आ एकर जे एतेक दाम बढ़ि गेलैए, कोनो समयमे कहल जाय जे भारतके चुनावके प्याजके दाम असर करै छै, से अखन भऽ गेलै जे टमाटरके दाम आब केना उत्तर प्रदेशमे असर करै छै से तऽ देखऽके बाँकी अइ। ओहि पारसँ एकटा आओर कनि उत्साहवर्धक कहियौ, खुशी नहि, एहिमे खुशी होबऽके कोनो बात नहि छै, कनि उत्साहवर्धक खबर कहबै तऽ ओना सैम्पल सर्वे छै, डिटेल तथ्यांक नहि छै। सैम्पल सर्वेके अनुसार, नमूना सर्वेक्षणके अनुसार भारतके कुल प्रजनन दर TFR कहै छै, टोटल फर्टिलिटी रेट, से 2.2 से घटि कऽ 2 भऽ गेलैए। आ गर्भ निरोधकके प्रसार दर 54% बढ़ि कऽ 67% भऽ गेलैए। एकर संकेत की छै जे जनसंख्या स्थिर होबऽ लागल छै, जे एकदम जनसंख्या बढ़ि रहल छलै बड़ा तेजीसँ, से किछु कम भऽ रहल छै। यद्यपि उत्तर प्रदेश आ बिहारमे एखनो बेसी छै, मणिपुर मेघालयमे एखनो बेसी छै, बाँकीमे लगभग स्थिर भऽ गेल छै। दक्षिणके किछु राज्यमे तऽ ह्रासोन्मुख कहै छै जे 2.1% जे होइ छै से प्रतिस्थापन दर छै, जे जतेक नया जन्म होइ छै ततबे दिवंगत होबऽवलाके तऽ जनसंख्या स्थिर रहै छै। तऽ 2 पर यदि औसतमे आबि गेलै, एकर मतलब लगभग लगभग 2.1 आ 2 के बीचमे तऽ लगभग लगभग स्थिरके अवस्थामे छै। आ एहि सङ्गे एकटा आओर जे कनिक उत्साहवर्धक कहबै जे एहि सैम्पल सर्वेके अनुसार जे भारतमे जे छलैए से नारीके जनसंख्या नरके जनसंख्यासँ कम भऽ गेल छलै। ओ संसारमे कहीं नहि होइ छै। सामान्यतया नारीके संख्या बेसी होइ छै, 2-4 बहुतो ओकर कारण छै। सबसँ बड़का कारण छै जे जन्ममे आयुके जे सम्भावना होइ छै से नारीके किछु बेसी होइ छै। तऽ कए साल पहिने, हमरा ठीकसँ साल नहि याद भेल, अमर्त्य सेन एकटा बड़ा प्रसिद्ध अपन पेपर लिखने रहथिन जे किछु करोड़ नारी जे गायब भऽ रहल अइ भारतसँ, चीनसँ, से कतऽ जा रहल छै। तऽ एकटा प्रवृत्ति की देखल गेलैए जे गर्भपतन कराबऽके बेटाए होए, बेटी नहि चाही, ताहि किसिमके जे एकटा अपना सबके तऽ जे हिन्दू धर्म मानऽवला छी हुनका सबमे ई समस्या छै जे अन्तिम कर्म बेटाए करतै। यद्यपि आब ओहिमे किछु सुधार एलैए, बेटियो सबके अन्तिम कर्म करऽके अधिकार भेटऽ लगलैए, एकरा आओर बढ़ावा। एक तऽ कर्मकाण्ड किछु कमे केनाइ जरूरी छै। मृत्यु भऽ गेलाके बाद तऽ ई पञ्चतत्वके शरीर छै, एकरा अन्तिम कर्म कऽ कऽ ओकरा यदि संस्कृतिके हिस्सा बनेने रहबै तऽ कृषि समाजमे लोकके फुर्सति रहै छलैए, 3 दिनमे तेराइ तऽ 13 दिनमे काज, पहिने तऽ 13 दिनसँ पहिने 1 महीनामे काज होइ, वर्ष दिन धरि महीने महीने करैत रहू, 5 वर्ष तक वार्षिकी करैत रहू। तऽ ईसब कर्मकाण्डके एक तऽ ओहिना कम करऽके जरूरी छै, यदि नहि कम केनाइ हटेनाइ बहुत क्रान्तिकारी लगैए तऽ बेटीसँ कराबऽमे कोन हर्जा। तऽ कनिक सकारात्मक इहो छै जे नारीके संख्या लगभग लगभग किछु बेसी से देखल ई सैंपल सर्वेमे, आ ओतेक बेसी उत्साहितो एहि लेल नहि भेल जा सकैए जे एखनो जन्म दर जे छै से बेटाके लड़काके जन्म दर लड़कीके जन्म दरसँ बेसी छै, यद्यपि ओना होबऽके कोनो जैविक कारण नहि छै, लगभग बराबर। आ मूलतः जनसंख्याके अनुपातमे नारीके बेसी होबऽके सभ्यताके निशानी छै। तऽ से कहलहुँ जे ई कनि उत्साहवर्धक जे कुल प्रजनन दर घटि रहल छै आ स्थिर भऽ रहल छै, आ एकर उत्साहवर्धक तऽ छै आ एकर की कहबै ऋणात्मक पक्ष सेहो छै। की कहै छै जे युवाके जे उमेर छलै, स्थिर जनसंख्या भेने की हेतै, अखनके युवा सब दिन युवा तऽ नहि रहथिन, किछु वृद्धावस्था एतै, उमेर बढ़ैत जेतै। तऽ कहल जाइ छै जे जाहि देशमे जनसंख्याके पिरामिडमे बच्चाके किछु बेसी रहल, युवाके किछु बेसी रहल, ताहिके बाद घटैत चलि जाइ छै आ कनिक बराबरो जकाँ रहल कनि बेसी उमेरवलाके, ज्येष्ठ नागरिकके, तऽ बीचमे युवाके काज करऽवलाके उमेर जँ बेसी रहै छै तऽ ओहि अर्थतन्त्रके गति लेबऽमे आसान होइ छै। तऽ अखन तक कहल जाइ छलै चीनके बारेमे जे धनिक होबऽसँ पहिने चीन बूढ़ होबऽ लगलै। जापानमे देखियौ चाहे कोरियामे देखियौ जे नया नया जकर अर्थतन्त्र द्वितीय विश्वयुद्धके बाद कतौ कतौ तऽ सन् 1960के दशकके बाद ऊपर एलैए, ओकरा सबके लाभ की रहलै जे युवाके जनसंख्या बेसी जँ बढ़लै, युद्धके बाद समाप्त भऽ गेल रहै, लेकिन ओकर बाद प्रजनन बढ़लै, युवाके जनसंख्या बढ़लै, युवाके लेल काज भेटलै, रोजगारीके अवसर भेटलै, उद्यमशीलता बढ़लै, उत्पादन बढ़लै, तऽ ओकरा सबके अर्थतंत्र समग्रमे उठलै, तऽ कर संकलन बढ़तै, कर संकलन बढ़तै तऽ शिक्षामे लगानी हेतै, स्वास्थ्यमे लगानी हेतै, सामाजिक पूर्वाधार कहै छै भौतिक पूर्वाधार, सड़क बनतै, रेल बनतै, एयरपोर्ट बनतै, तऽ ताहि किसिमके समग्रमे आर्थिक विकासके स्थिति भेलाके बाद, सामाजिक विकासके स्थिति भेलाके बाद देश आगाँ बढ़तै, से एकटा छलै। जखन ई जतेक युवा छै तिनके लेल अहाँ रोजगारी उपलब्ध नहि कराबऽ सकबै, तिनके लेल उद्यमशीलताके वातावरण नहि बनाबऽ सकबै, तऽ की हेतै? युवाके क्षमताके उपयोग केने बगैर जनसंख्या बढ़ाए लगतै। किया तऽ जखन जनसंख्या स्थिर छै तऽ जनसंख्या बढ़ेतै, तऽ कम जनसंख्याके बेसी लोकके आब ज्येष्ठ नागरिक भेलाके बाद ओकर स्वास्थ्यके खर्चा बढ़ै छै, ओकर उत्पादकत्व घटलाके कारणसँ अर्थतन्त्रमे योगदान कम होइत जाइ छै। वृद्ध वृद्धाके रेख देखके व्यवस्था अपना सबके समाजमे जय जय हो किशोरी जी, अखनो परिवार व्यवस्था कायम छै, समाज व्यवस्था कायम छै, तऽ परिवार देखै छै, समाज देखै छै। लेकिन कल्पना करियौ जहन जकरा कहै छै ऑटोमिक फैमिली, अणु परिवारसँ न्यूक्लियर फैमिली, परमाणु परिवार होइत स्वतंत्र नागरिकके दिस जँ जा रहल छी तऽ ई वृद्ध होइत जनसंख्याके रेख देखके लेल जिम्मेवारी समाजसँ, परिवारसँ समाजमे जेतै, समाजसँ राज्यमे जेतै, आ राज्यके क्षमता ओहि अनुकूल नहि बढ़तै तऽ कतेक दबाव पड़तै। तऽ ताहिके लेल ओहि किसिमके भविष्यके लेल एकटा घंटी सेहो नेपालके तथ्यांक हमरा आगू नहि अइ अखन, आ ई भारतके तथ्यांक नया भेलाके कारणसँ हम देखलियै, मुदा बहुत बेसी फरक नहि हेतै। ई 10 गजाके एहि पार ओहि पार ई आँखिसँ नहि देखायवला नदी जे छै 10 गजाके, बहुत बेसी फरक पहाड़मे किछु फरक होइतो हेतै, लेकिन मधेशमे एहि पार आ ओहि पारमे यदि उत्तर प्रदेशके कुल प्रजनन दर 2.23 छै तऽ एहि पार जे छै नेपालके अवध क्षेत्रमे, भोजपुर क्षेत्रमे, थारू क्षेत्रमे 2.23 के आसे पास हेतै, 2.1 हेतै, किछु हेतै। तहिना मिथिला क्षेत्रमे एहि पार ओहि पार बिहारके आ बंगालके एहि क्षेत्रके 2.2 के आसपास छै, तऽ अहुका तऽ ओतबे हेतै। तऽ हम ई लऽ रहल छी जे दुनूके छुटिया कऽ नहि कऽ रहल छी। अपना सबके ओहन एकटा भविष्यके 20 वर्ष 30 वर्षके जेनाकि शून्य प्रदूषण कार्बन फुटप्रिंटके लेल योजना बनेबै, तहिना बुढ़ाइत जनसंख्याके लेल योजना बनाबऽके घर सबके डिजाइन पर सोचऽ पड़त जे बहुत बेसी सीढ़ी चढ़ऽके आवश्यकता नहि होइ, सड़कसँ रैंपके व्यवस्था होइ, घरके डिजाइन एहन होइ जे एक रूम एक कोठरीसँ दोसर कोठरी जायमे ओतेक दिक्कत नहि होइ। जेना निजताके लऽ कऽ केबाड़ सब बन्द करऽके चलन छलैए, आबि गेल पश्चिम दिससँ ठण्डा देश सबसँ, ओकरा फेरसँ जे नहि केबाड़ सबके खुला राखऽके चलन, जाहिसँ कि एक दोसर पर नजर बनल रहै, आवश्यकता पर देख सकिए, ताहि किसिमके नया नया प्रविधिसँ आयल रोबोके सहयोगके बात भेलै, टेलीफोनके प्रयोग करऽके सुविधा भेलै, खान पानके रेख देखके जँ उमेर बढ़ै छै तऽ की भऽ जाइ छै जे गरिष्ठ भोजन पचाबऽमे दिक्कत, अपना सबके मसालेदार खायके चलन, नून किछु बेसी खाय लागल छै लोक, चिन्नीके प्रचलन बढ़ि गेल छै, मिठ्ठा जे खाइ छलै से लगभग आब मिठ्ठाके प्रचलन समाप्ते जकाँ भऽ गेलै। फाइबरके जे जाहिसँ कि अपन नियमित बनल रहै, पानि पीबऽके सुविधा, बहुतो चीज छै, एकर बहुत बड़का आयाम छै। Designing for the ageing population जे कहै छै ओहूके बारेमे से जगह जगह आ एकटा छै जे स्वास्थ्य पर अखनेसँ ध्यान दियौ। हमरा बराबर जे प्रतिक्रिया अबैत रहैए जे ग्रहणकर्ता एहि जे छी, बेसी तऽ मित्र सब पारिवारिके लोकसब छी, तऽ युवा सब छी, अखनेसँ सोचियौ जे स्वास्थ्य एहन बनल रहै, व्हाइट पॉइजन कहै छै चिन्नी आ नूनके, दुनूके खपत कम करू। ई बोतलवला जे पियऽवला चीज छै, दारुए नहि, जकरा कोल्ड ड्रिंक कहै छै, ओकरो सबके कम करू। बन्द खाना जे कहै छै, पत्रू खाना नेपालीमे, जंक फूड, चाउचाउ, एते तक कि बिस्कुटो, बिस्कुटोमे कते नून छै कतेक चीनी छै से सुनबै तऽ आश्चर्य लागत। ओकरो आओर चीज सब जे आइ काल्हि फैशन भऽ गेल छै नया नया खाके, ओ खाना सब कम करू, अपन सर सफाइ पर ध्यान दिअ, दैनिक किछु व्यायाम करऽके, नहि किछु तऽ पैदलो चलऽके, ताहि पर ध्यान दियौ। यूरोप अमेरिकामे कहऽ लगलैए जँ आयु बढ़लैए, जापानमे सेहो, विकसित देश सबमे, तऽ अंग्रेजीमे एकटा कहावत एलैए जे 70 is the new 50। पहिने पहिने 50 वर्षमे लोक बूढ़ जकाँ लागै छलैए, से 50 आब 70 पहुँच गेलैए। ओहुना जे आयु औसत आयु छै से नेपालोमे तऽ 70 से ऊपर लगभग 72 73 पहुँचऽ लागल छै, तहिना ओहू पार हेतै, अखन हमरा संगमे तथ्यांक नहि अइ। तऽ यदि स्वस्थ रहबै तऽ अहाँके उपयोगिता रहत, अहाँके उत्पादकत्व रहत, अहाँके बचत रहत, तऽ अहाँ अपने लेल नहि समाजोके लेल जे हेतै ने ओहि किसिमके अपन योगदान हेतै। तऽ ओ जे कहबै जे नहि हम बूढ़ भऽ जायब तकर बाद हम बीड़ियो पिनाइ छोड़ि देबै, तकर बाद हम गुटकाओ नहि खायब, तकर बाद हम पानो खेनाइ कम कऽ देबै, तकर बाद हम बोतल सेहो छोड़ि देब, तऽ ओ प्रतीक्षा नहि करू। जखने बुझाइए जे नहि 20 वर्षसँ 30 वर्षके बादके योजना अखनेसँ बनाबऽ लागी, अपन बचतके केना बचा कऽ राखी। बागवान फिल्म हिन्दीमे एकटा आयल रहै, बड़ा प्रसिद्ध भेल रहै, कतेको गोटे देखने हेबै, अमिताभ बच्चन हेमा मालिनीके। पहिने की कहै छलैए जे धियापुता जे छै सेहे इंश्योरेंस पॉलिसी छै। आब की भेल जाइ छै जे इंश्योरेंस पॉलिसी सबसँ पहिने तऽ स्वास्थ्य, अपन स्वास्थ्यके पर ध्यान देबै, सबसँ बड़का इंश्योरेंस पॉलिसी छै। तकर बाद बचत करबै तऽ ओ अहाँके अपन आर्थिक इंश्योरेंस पॉलिसी अइ। आ भगवान पर, अल्लाह पर, खुदा पर, ईश्वर पर विश्वास अइ तऽ आध्यात्मिक इंश्योरेंस पॉलिसी, हमरा तऽ विश्वास अइ, हमरा लगैए जे आत्मिक शान्तिके लेल प्रार्थना, आ नहि ओकरा प्रार्थना शब्दमे जरूरी नहि छै, निराकार छथिन नहि, मूर्तिके अवधारणा भेलै से बनायल गेल छै सामान्य व्यक्तिके सुविधाके लेल। प्रार्थना के शब्द देल गेल छै सामान्य व्यक्तिके सुविधाके लेल, नहि तऽ निराकार निशब्द जे छै, शून्यता जे छै, उ परम ब्रह्म, उ प्रकृतिके ऊर्जा ओकरा लेबै तऽ मन आनन्दित रहत। किशोरी जी सबके कल्याण करथिन। अपन अपन स्वास्थ्य पर ध्यान दिअ। कोविडे नहि, फ्लूओसँ बचऽके लेल मास्क अखने नहि फेकू, ओकरा यदि पुरान छै तऽ नीकसँ व्यवस्थापन करियौ, सड़क पर जहीं तहीं नहि फेकियौ। आ हाथ धोअके, सर सफाइके, भीड़ भाड़ नहि करऽके। बियाह दानके मौसम आबि गेलै, अपना सबके मिथिलामे तऽ अगहनमे नहि करऽके चलन छै, आओर ठाम होइ छै तऽ जाय आबऽ पड़त, तऽ भीड़ भाड़सँ बचि कऽ रहू, अपन स्वास्थ्य पर ध्यान दिअ, अपना आसपास जे लोक सब छै तिनको सबके स्वास्थ्य पर ध्यान दियौ। आ के की कहत ताहिमे नहि लागि कऽ सलाहो देल करियौ। आइयो के चौकीबाजी सुनलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। किशोरी जी सबके कल्याण करथिन। जय जय हो किशोरी जी, प्रणाम।